बरसाइत अर्थात वट सावित्री व्रत भारतीय संस्कृतिक खास कऽ मिथिलाके एकटा बड्ड पैघ पाबनि अछि। एहन मानल जाइत अछि कि एहि व्रत केलासँ पति पर आयल संकट दूर भऽ जाइत अछि एवं हुनकर उमर बढ़ि जाइत छनि। एतबे नहि ई व्रत केलासँ दाम्पत्य जीवनमे आयल बाधा सब दूर भऽ जाइत अछि। सोहागिन स्त्रगण लोकनि बड़के गाछके पूजा करै छथि। बरसाइतक दिन सावित्री एवं सत्यवानक कथा सुनबाक विधान अछि। एहन मान्यता अछि जे ई कथा सुनलासँ मनवांछित फल भेटैत अछि। पौराणिक कथाक अनुसार सावित्री मृत्युक देवता यमराजसँ अपन बरक सत्यवानक प्राण आपस आनि लेने छलीह। स्कन्द एवं भविष्योत्तर पुराणके अनुसार बरसाइतक व्रत ज्येष्ठ शुक्ल पूर्णिमा तिथि पर करबाक विधान अछि। निर्णयामृत ग्रन्थक अनुसार ई पाबनि एवं व्रत पूजा जेठ शुक्ल पक्षके अमावस्याके कयल जाइत अछि जे आइ अछि। मिथिला तक।